जय मिथिला। मिथिला किचनमे स्वागत अछि अपने सब गोटेके। एखन तऽ सब गोटे राखीमे व्यस्त हैब, होबाको चाही। भाय बहिनके एहन स्नेह भरल पाबनि पर तऽ व्यस्त होनाइ जरूरी छै। आओर भाय बहिनके प्रेमके मिठास बढ़ाबैके लेल अहाँ सबके लेल हम नेने आयल छी केसरिया बर्फी। बहुत साधारण तरीकासँ बनल ई केसरिया बर्फी अहाँके दूध पाउडरसँ बनायल गेल छै। लाजवाब स्वाद होइ छै ई बर्फीके। आओर एहि बर्फी बनाकऽ अहाँ महीना दिन तक फ्रिजमे राखि सकै छियै। दूध पाउडरसँ बनल ई बर्फी केओ नहि कहत कि अहाँके दूध पाउडरसँ बनेलहुँ हँ। अहाँके कहत कि दूधके जराकऽ मावा जे बनबै छै खोआ, ताहिसँ अहाँ बनेलियै, ततेक स्वदगर होइ छै। तऽ वीडियोके अन्त तक जरूर देखब आओर नीक लागए तऽ वीडियोके शेयर करब, से अहाँ सबसँ आग्रह करै छी। तऽ चलू वीडियोके देखै छी। एतऽ हम 200 ग्राम दूध लेलहुँ हेँ, फुल फैट दूध अछि, जकरा गरम केने छियै आ छालीके छानि देने छियै। एहिमे अपना सबके दूधके पाउडर जे छै तकरा घोरैके छै। हम 200 ग्राम दूधके पाउडर लेलहुँ हेँ। अहाँ कोनो कम्पनीके पाउडर लऽ सकै छियै, बहुत रास कम्पनी आबै छै पाउडरके, दूध पाउडरके, अहाँ कोनो कम्पनीके लऽ सकै छियै। 200 ग्राम कच्चा दूध लिक्विड, तऽ 200 ग्राम पाउडर हम एहिमे देलहुँ हेँ। आओर हम एहिमे चीनी जे मिलाबैवला छी से 100 ग्राम हम चीनी पाउडर मिलेबै एखन नहि, अन्तिममे। तऽ एहिमे 1 चम्मच घी दऽ देलियै आओर एकरा खूब नीकसँ पहिले मिलेबाक छै, जाहिसँ कि गाँठ नहि रहए। एकर गुठली जे हेतै, किया तऽ दूधमे देलाके बादमे दूध पाउडर तऽ गाँठ भऽ जाइ छै, तऽ ओ गाँठके अपना सबके पहिले खूब नीकसँ एकरा फेँट कऽ हटेबाक छै, ओकरा बादे एकरा आँचपर चढ़ेबाक छै। ई बढ़िआँसँ खूब मिल गेल अछि। आब एकरा आँचपर चढ़ा देलियै। आँचपर चढ़ा कऽ आँचके मध्यम कऽ देलियै आ मध्यम आँचपर जखन तक ई गाढ़ा भऽ जाय, एकदम मावा जकाँ नहि भऽ जाय, तखन तक चलबिते, किया तऽ तुरन्ते अहाँके पेनीमे लागि जाइ छै। ई चीजके ध्यान राखऽ पड़त कि दूधमे जे रहै छै से अहाँके अथी पर लसलसपन रहै छै दूधके पाउडरमे, तऽ ओ दूधके पाउडर अहाँके नहि सटए कहि कऽ एकरा लगातार अहाँके चलाबऽ पड़त, नहि तऽ ई तरमे बैसि रहत तऽ की हैत कि जरबो करत आ ओ गाँठ रहत, ओ गाँठ फेर हटैत नहि रहै छै। लगातार एकरा जखने ई गरम होबऽ लागत तकर बाद ई गाँठ नहि पड़त, लेकिन शुरूमे एकरा खूब बढ़िआँसँ चलबिते एकरा सबके गाढ़ा करनाइ छै आ गाढ़ा कऽ कऽ खोआ बनेनाइ छै, यानि कि मावा तैयार करबाक छै। देखियौ आब ई खूब गाढ़ा भेल जाइए, एहिसँ आर गाढ़ा हेतै आ ई अपने छोड़ऽ लागत, लोहियाके चारू तरफसँ ई छोड़ऽ लगतै, घी जकाँ जेना छोड़ै छै तहिना घी छोड़ऽ लागत आ खूब गाढ़ा भऽ कऽ ई थक्का जकाँ भऽ जायत। एकदम बढ़िआँसँ एखन आब ई खूब नीकसँ सुखा गेल छै। खूब नीकसँ सुखा कऽ मावा बनि कऽ तैयार भऽ गेल छै। आब एकरा एहिसँ बेसी नहि सुखेबाक छै, किएक तऽ अपना सबके बर्फी बनेनाइ छै। यदि अहाँके पेड़ा बनेबाक रहै छै तखन एहिसँ बेसी सुखायल जाइ छै, लेकिन एकरा हम निकालबै किएक तऽ एहिमे चीनियो मिलेबै। आओर निकालि कऽ एकरा हम ठण्डा करै लए राखि देलियै। एकरा कनि ठण्डा करऽ पड़तै। पूरा गरममे चीनी मिलेबै तऽ पानि जकाँ भऽ जायत, छरछर छरछर होबऽ लागत। आओर एकरा ठण्डा कऽ कऽ चीनी मिलेबै तऽ एकर जेहन अपना सबके बर्फीके लेल चाही घोल तेहन अहाँके गाढ़ापन तैयार भऽ जायत। एखन कनि ठण्डा करबै आ ठण्डा केलाके बादमे जब भाप निकलऽ लागै, हाथसँ छुबै लायकके भऽ जाय, तखन अपना सब एहिमे चीनी मिलेबै। तऽ चीनीके पाउडर दऽ रहल छियै तऽ हम चीनीके की करबै, छानि लेबै। चीनीके पिसने छै मिक्सर ग्राइंडरमे। हम शुगर पाउडर जे पैकेटमे आबै छै ओ वला नहि देनाइ छै, चीनीके पीस कऽ देनाइ छै, ई चीजके ध्यान राखब। आओर एकरा छानि लेबै, छानि कऽ जे टुकड़ा चीनी सब रहतै ओकरा निकालि देबै। तब एकरा हम बढ़िआँसँ छानि लेलियै। एहिमे हम इलायचियो कुटने छियै। यदि अहाँके इलायची पाउडर प्रयोग कऽ रहल छी तऽ अहाँ इलायची पाउडर ओहिना दऽ सकै छियै, लेकिन हम एहिमे की कऽ रहल छियै कि जे कुटिके इलायची राखने छियै सेहो एहिमे हम इलायची पाउडर दऽ कऽ छानैवला छियै। एकरा नीकसँ एकरा छानि कऽ निकालैवला छी। इम्हर मावा जे छै, जे दूध पाउडरके मावा बनेने रहौँ, सेहो ठण्डा भऽ गेल अछि। एतेक ठण्डा भऽ गेल अछि कि आरामसँ ई हाथसँ मिला सकै छियै चीनी दऽ कऽ, तेहन ठण्डा अपना सबके करबाक छै। तऽ एहिमे हम चीनी मिला देलियै यऽ। आओर एकटा चीज सब कहबै कि अहाँ घोरै कालमे किया नहि चीनी दऽ देलियै, तऽ से हम अहाँके कहि रहल छी, यदि हम तखन चीनी दैतियै तऽ चीनीके पाक बनि जैतै, तऽ अहाँके बर्फी मोलायम नहि होइतै, कड़ा भऽ जैतै, खूब कड़ा भऽ जेतै, तोड़लासँ अहाँके नहि टुटतै। हमरा खास्ता मोलायमवला चाही जे हाथसँ टूटै छै बर्फी या कतली, जेना काजूके कतली मोलायम होइ छै ओहने हमरा मोलायम बनेनाइ छै, ताहि दुआरे एना कऽ दऽ रहल छी। अहिना कऽ पेड़ो बनेबाक छै, तऽ पेड़ाके लेल कनि मावा सूखा चाही, जेकि अहाँ देख सकै छियै गील छै। आओर चीनी देलाके बाद ई आर गील भऽ जायत, किएक तऽ चीनी देलाके बाद चीनीके गर्माहट अपन रहै छै आओर कनि गरम मावा रहबे करै। एहिमे कनि रङ्ग मिला देबै, केसरिया छै तऽ हम एहिमे की करै छियै, जे हमरा लग केसरिया रङ्ग छै, भरुआ कलर छै, तऽ से हम अहाँके भगुआ कलर एहिमे मिला रहल छियै। आओर ई रङ्ग अहाँके एक चुटकी लगलैए, एक चुटकी रङ्गमे बहुत नीक रङ्ग आबि जाइ छै आओर कोनो खराबी नहि करत। बहुत नीक कम्पनीके रङ्ग छै, हर चीजमे प्रयोग कयल छै, जतेक भी मिठाइवला सब अइ सब इएह रङ्गके प्रयोग करै छै आ बहुत सुन्दर एकर रङ्ग आबै छै। यदि एहिमे अहाँ रङ्ग दै लए नहि चाही तऽ सेहो अहाँ नहि दऽ सकै छियै, बस ताहि लए नीक लागैके हम देलहुँ हेँ। एकटा बटर पेपर लेलहुँ हेँ, चाहे अहाँ बटर पेपर लऽ लिअ, चाहे थारीमे अहाँ कनि घी लगा लेब, तऽ बटर पेपरसँ काम करैमे आसान होइ छै ताहि दुआरे। आओर जे थारीमे मिलेने रहियै से थारीमे नहि राखिकऽ दोसर थारीमे हम एहिमे पलटि देलियै आओर एकरा पसारि देलियै। ई एहिना एखन गलल छै तऽ पसारैके कोनो आवश्यक नहि छै, कनि थपथपा दै छियै। आओर एकर ऊपरसँ कनि कतरलहावला काजू या बादाम या पिस्ता बादाम अहाँ लग जे हुए से ऊपरसँ अहाँ दऽ देबै, देखैमे नीक लागै छै। खाइयोमे तऽ नीक लगबे करै छै, लेकिन देखहोमे बड्ड नीक लागै छै। कहै छै ने जे देखैमे नीक होइ छै ओ खाइयोमे नीके होइ छै, तऽ सएह बात छै। कनि एहिमे हम काजू आ पिस्तासँ एकरा बादामके कतरनसँ हम एकरा हम सजा देलियै हँ। आओर एकरा ठण्डा होइ लए या तऽ मोन हुए तऽ अहाँ फ्रिजमे राखि सकै छियै, नहि तऽ ओनाहु बाहरमे 2-3 घण्टा अहाँ एकरा रखबै आ ओकरा बादमे एकरा पीस कऽ कऽ कटबाक छै। 2-3 घण्टाके बादमे बहुत बढ़िआँ ई ठण्डा भऽ गेल अछि आओर एखन कनि कनि मोलायम अछि, तऽ एखने कटनाइ नीक छै। खूब टाइट भऽ जायत तकर बाद कटबै तऽ ई नीकसँ कटायत नहि। एखन काटि लेबै आओर फेर एकरा हम आधा घण्टा 1 घण्टा फ्रिजमे छोड़ि देबै, जाहिसँ पीस बढ़िआँसँ निकलै। तऽ अहाँके जेनाके मोन हुए तेनाके काटि सकै छी। हम 3 कोनावला जे होइए, जेना कतलीके डिजाइन होइ छै, ओहि हिसाबसँ काटि रहल छी। अहाँ 4 कोनमा सेहो अहाँ काटि सकै छियै। जे कात सबके बचि जाय ओकर अहाँ पेड़ा सेहो बना सकै छियै। कातमे बहुत छोटका छोटका पीस सब बचि जाइ छै, पीस निकाललाके बादमे ओकरा अहाँ हाथसँ कनि बढ़िआँसँ सानि लेबै आओर फेर ओकरा पेड़ा सेहो अहाँ बना सकै छियै। हमरा उम्मीद अछि अहाँ सबके नीक लागल हैत। यदि नीक लागै तऽ वीडियोके शेयर अवश्य करब आओर अहूँ सब बनाउ आओर अपन प्रतिक्रिया हमरा कमेंट कऽ कऽ अवश्य कहब। यदि बनाबै छी तऽ कमेंट बॉक्समे अपन फोटो खींच कऽ जरूर पठेबै, जे हमरा अहाँ सबके कमेंट पढ़ैमे बड्ड नीक लगैए। जँ अहाँ सब हमर यूट्यूब चैनल आओर पेज पर नया छी तऽ यूट्यूब चैनलके सब्सक्राइब जरूर कऽ देब मिथिला किचनके, आ सङ्गे लागल मिथिला किचन पेजके, फेसबुक पेजके सेहो अहाँ लाइक कऽ देबै आ शेयर कऽ देबै। सब गोटेके शुभ रक्षा।